से सार रहे से कतऽ रहे सरिया? ई एहि मतलब टोल में रहे बहुत गंभीर अवस्था में। हमरा सबके कुछ जानकारी मिलल, आदमी सब कहलक कि मतलब एहन एहन अवस्था में है, जेहने हमरा सबके मालूम चलल। हमर सबके टीम जेना सतीश दाय भऽ गेलै, नंदन दोस्त ई सब भऽ गेलै, डॉक्टर साहेब सब भऽ गेलै, सब कोइ आके एकरा 5 6 दिन तऽ हमसब एकरा एन्नी ओन्नी पकड़ि पकड़ि के बहुत अथी तकलीफ भेल। फेर एक आदमी कहलक कि सरोज जी के है ई, तऽ एहिमे ला के हमसब एहिमे व्यवस्थित कऽ देली एकरा। मित्र लोकनि, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के एकटा अथक प्रयास आ जनकपुर के लाचारीपन मित्र लोकनि आ युवा के प्रयास, अजुका जे विषय रहते युवा के प्रयास आ जनकपुर के ई जे गाय सारा सबके जे ओहिना खुला रहै छै ओकर लाचारीपन। मित्र लोकनि, हम आइ जे विषय पर बात करब, हर हर महादेव हमरा लोकनि कहै छी सरहाके, जे गायेसँ उत्पन्न होइए। मित्र लोकनि, एकटा जाहि जगह पर हमसब उपस्थित छी, जनकपुर उप महानगरपालिका वार्ड नंबर 8, किछु युवा सब एकटा साँढ़, जकरा हमसब सरिया कहै छियै, महादेवके वस्तु कहै छी, महादेव जय जय महादेव कहै छी, लोक गोर लगै छथि हुनका, हुनकासँ बीज रोपण होइए। बीज रोपण एहि दुआरे जे ओ साँढ़ नहि रहतै तऽ गायके उत्पन्न नहि भऽ सकैए, गौ माताके संरक्षण नहि भऽ सकैए। कहबाक तात्पर्य जे कतहु ने कतहु हमसब जे साँढ़ रहतै तखने गाय उत्पन्न हेतै, गाय जन्म लेतै। मित्र लोकनि, एकटा साँढ़ अहाँके बहुत गम्भीर अवस्थामे रहै, सेहो फोटो सब अपने सबके देखायब कोन अवस्थामे रहै। अखन जे साँढ़ ओ गायके तरह बान्हल छै ताहिठाम छी, ओकरा एहिठामके युवा सब संरक्षण कऽ रहल छथि। विगत 2 महीनासँ ओकरा खिया रहल छथि, ओकर दावा दारू कऽ रहल छथि। एहिपर सम्बन्धित निकाय लए ओसब सेहो गेला, सम्बन्धित निकाय हुनका सबके भरोसा देलकै जे हम आब, मुदा अखन तक एको दिन घुरियो के नहि आयल यऽ ताकऽ जे ओ सार आखिर जीवित छै कि मृत्यु। मित्र लोकनि, हमसब आवाहन करैत रहै छी नगरपालिका जहन नगर प्रमुख लग पहुँचियौ, ओ कहै छथिन जे हम सब चीजके संरक्षण करै छी। मित्र लोकनि, एक रत्ती आरो जोड़ब जे आइ हमसब सार पर तऽ बात करबे करब। जनकपुर नगरपालिकाके नगर भीतर जे किछु विद्यालय, निजी विद्यालय सब छै, ओहो सब बन्द छै, नगर प्रमुख मौन छै। ई तऽ भऽ गेल एगो छोटका अपने सबके जानकारी करा देली। मुदा आइ जे ई अभियानमे लागल किछु लोक सब छथि, किछु प्रभाधिक सब छथि, हुनको सबसँ बातचीत करब। सबसँ पहिने अभियानमे जे भाई एगो लागल छथि, सबसँ पहिने इनका सर एकटा अभियानी छथि जे ओहि साँढ़के व्यवस्थित केलथि, लेलथि एहिठाम। सबसँ पहिने स्वागत है सर अहाँके मिथिला जागरण ऑनलाइन टीवी। धन्यवाद, जय श्री राम। कथीसँ जुड़ल छी अपने? हम जनकपुर उप महानगरपालिका 8 नंबर वार्ड हिंदू सम्राट सेना के अध्यक्ष। अध्यक्ष जी, हिंदू सम्राट सेना के अध्यक्ष छियै। हाँ, तऽ आब अपने के अध्यक्ष कहऽ पड़लै। अपने सब साँढ़ कतऽ रहै? ई से साँढ़ रहै से कतऽ रहै सरिया? ई एहि मतलब टोल में रहे बहुत गंभीर अवस्था में। हमरा सबके कुछ जानकारी मिलल, आदमी सब कहलक कि मतलब एहन एहन अवस्था में है, जेहने हमरा सबके मालूम चलल। हमर सबके टीम जेना सतीश दाय भऽ गेलै, नंदन दोस्त ई सब भऽ गेलै, डॉक्टर साहेब सब भऽ गेलै, सब कोइ आके एकरा 5 6 दिन तऽ हमसब एकरा एन्नी ओन्नी पकड़ि पकड़ि के बहुत अथी तकलीफ भेल। फेर एक आदमी कहलक कि सरोज जी के है ई, तऽ एहिमे ला के हमसब एहिमे व्यवस्थित कऽ देली एकरा। उहे सब एकरा व्यवस्थित जहन केलिए तऽ एकर व्यवस्थित करऽ में कते कठिन भेल और कतऽ कतऽ से सहयोग सब जुटेलिए? कठिन तऽ बहुत भेल, मगर सहयोग केओ नहि गेलबो करली, कहूँ से हमरा सबके सहयोग नहि कतऽ भेटलै। कतऽ गेल छलियै? मतलब जानकारी तऽ अपनो वार्डो अध्यक्ष लग देने छलियै, मेयरोके जानकारी देने छलियै। मेयर कहलकै आउ हमरा से सामान लऽ लेब। ओकरा 2-4 बाजी फोनो केलकै, मगर कहै आइ आउ काल्हि आउ, मतलब कोनो रिस्पॉन्स नहि लेलकै। जेने कि अपन एकरा अभी खेनाइ पिनाइ जते दर दवाइ सब जे करि रहल है जी। ओ निराजन ठाकुर भेल के जी। जे अभी नहि है, कोनो काममे बिजी भेलाके कारण से ओ नहि आबि सकलियै। अहाँ सब एकटा युवा अभियानमे लागल छी जे ई साँढ़के कमसँ कम ई बचि जेतै तऽ कमसँ कम हमरा सबके एकटा नाम हैत, तऽ ओहि हिसाबसँ अहाँ सब अपने सहयोगसँ ई कऽ रहल छी? जी, अपने सहयोग से कर रहल छी। 2 महीनासँ एकर व्यवस्थापन के लिए, एहि व्यवस्थापन करऽमे मोटा मोटी कते खर्च लागि गेल? अभी तऽ लगभग एने 30,000 से 40,000 तक होती भऽ गेल खत्म। आ ई साँढ़के संरक्षण करऽ के कारण की रहे? सबसे पहिले ई तऽ अपना सब केनो तऽ गाय माय होइ है, है ने? जी। तऽ हमर सबके फर्ज बनी कि एहन चीज नहि देखल जाउ हमसब, है ने? जी। ओहिके लगे नहि देखल गेल, ओहिके लगे हमसब एकरा भगवान ही ने केनो हमर सबके, तऽ एकरा तऽ ओ करे पड़लै उपचार, तऽ हमसब ओहिके लगे जे सेवामे हमसब करली से करि रहल छी सेवा। हँ, धन्यवाद। धन्यवाद। मित्र लोकनि, आब हम बात करब छी उपचारमे 2 गोटा प्राविधिक छथि, वेटनरी प्राविधिक। एहि दुनू प्राविधिकसँ हमसब बातचीत करब जे ई कोन अवस्थामे रहै, ई सब ट्रीटमेंट केलखिन। एकटा वेटनरी प्राविधिक भेलाके कारणसँ अखनो हम एलियै तऽ देखलियै जे ई सब उपचारे करै छलाह। सबसँ पहिने सर स्वागत है। नमस्ते। हाँ सर, स्वागत है। नमस्ते। हाँ, दुनू गोटा के नाम की भेल? हमर नाम भेलै प्रदीप मुखिया। जी। हमर नाम भेल राजकुमार दास। हाँ, प्रदीप जी, एहि साँढ़ के अपने सब दवाई करै छी? जी, बहुत गंभीर अवस्था में रहे, पिलुआ सब है ने, कीड़ा लागि गेल रहे। जी। बहुत गंभीर अवस्था रहे ओहि टाइम में। देखलिए, हमरा सबके कहलकै, हमरा सबके जानकारी अयलै। जी। केलिए, जे भेलै से करै छियै, अखन तक लग करि रहल छियै। जी। ठीक है। जी। बहुत सुधारो है। एहिसँ पहिले मतलब कि 10-15 दिन छोड़ि देने तऽ डेथ भऽ जेतै के तेहन कंडीशनमे रहैके। जी, खास कए कऽ अपने प्राविधिक छियै वेटनरीके, की सब केलिए शुरूमे? शुरूमे जी। एकरा देखलियै है ने, फर्स्टमे तऽ साँढ़ तऽ पकड़ऽ नहि दै। साँढ़ पकड़ नहि दे। साँढ़ मतलब कि एहि लगनके अहाँके भेल, नाम तऽ नहि हमरा था छै बढ़िआँ से। दीपक एहिठाम भाई भऽ गेल, सतीश भाई सब भऽ गेल, निराजन भाई छै, हम सब गोरा मिलके रातिमे। जी। दिन में नहीं कैले एहि लागी दिन में एन्ने व्यक्ति ओन्ने व्यक्ति क्षतिपूर्ति बेसी होती, गाड़ी घोड़ा चली है, ताहिके लऽ कऽ हम दिन में ई कार्यक्रम नहि कऽ कऽ रातिमे केली ताकि गाड़ी घोड़ा कम रहतै, क्षतिपूर्ति ताकि नहि होय, ओहो देखऽ पड़लै। ताहि दुआरे क्षतिपूर्ति नहि होय ताहिके लऽ कऽ हम रातिमे एकरा नियंत्रणमे लेली। नियंत्रणमे लऽ कऽ ताहिके बाद हम एकरा सबके मतलब कहऽ पड़लै, शुरूमे एक हफ्ता बान्हऽके जगह नहि मिलल। जी। तऽ मतलब कऽ कऽ छोड़ि दियै, कऽ कऽ छोड़ली राति कऽ, अथी मतलब साँझमे कऽ कऽ छोड़ि दियै। फेर साँझके मतलब दिनमे 1 बजे एकरा ड्रेसिंग सुइया सब चीज कऽ कऽ छोड़ि दियै। जी। आ फेर रातिमे एकरा खोजूमे टाइम लागे, खोजबो करी तऽ कहियो जोड़िए हेरा गेल, गर्दनमे खुलि गेल। जी। आब तऽ बन्हायल ई नहि। ई जे बन्हलियै तऽ कते तकलीफ भेलै? साँढ़ तऽ बान्हऽ नहि दै, ककरो चोट पटक अथवा ककरो किछु तऽ नहि सर? केलकै? ओहन कोनो नोकसानी नहि भेल, मतलब हरानी तऽ हरानी भेबे केलै, लेकिन नोकसानी कुछो नहि भेल। हम एकदम सही से केलियै। जी। एकरा लास्टमे एगो जगह मिलल, देखलियै घेरायल उड़ायल है ने, तऽ एहिके जेकर जे घेरने छै ओहो तऽ गाय बहिन छलै, तऽ ओकरा हम कहली कि एना एना बात है, से हमरा आरके कमसँ कम 15-20 दिन टाइम दिअ कहि कऽ से हमसब रखै छी। बहरामे रहतै तऽ फेर झगड़े, बन्हायल है, बन्हायल तऽ ई कमजोर भऽ गेलै सर। जबे कमजोर भऽ गेल तऽ हो सकै दोसर साँढ़ आबिके एकरा पीट सकैए, मारि सकैए। खुलल रहतै तऽ भगबो करतै, लेकिन बन्हायलमे तऽ नहि भागि सकैए सर। ताहि दुआरे हमसब एगो घेरब्बेमे बान्हि कऽ आ एगो जे गाय बन्हैत रहै ओकरा सबसँ हम अनुरोध केली कि राखऽ दिअ कमसँ कम 15 दिन। जी। तब सब कहलकै ठीक है, राखू। जी। 15 दिन अपन गाय बोल घरेमे रखै छी चाहे बहरे ओन्हरे कतहु रखै छी कहिके, ओ बहरे रखने है। लेकिन 15 दिनमे हम ओकरा सुधार देखली, लेकिन पूरा सुधार नहि भेलाके कारणसँ अभी तक लम्बा टाइम लऽ रहल ई घाव बेसी पुरान भेलाके कारणसँ। घाव बेसी, अपने एगो प्राविधिक छियै वेटनरी, ई घाव जहन अपने सब उपचार के लिए तऽ खर्च अथवा अपने सब कतऽसँ जुटेली? नहि, पर्सनल खर्च भऽ रहल है सर। पर्सनल खर्च करै छी? पर्सनल खर्च कऽ कऽ ई पर्सनल जे एकटा मानवके सेवा होइ छै, सही सेवाके हिसाबसँ करब। निराजन छै, ओ बाहर से आयल रहै भाय, ओ देखलकै तऽ ओ कदम चौक पर पुगल, हमरा सम्पर्क केलक कि एना एना सढ़ियाके भऽ रहल है कहि कऽ। तऽ हम कहलियै ठीके है, जे हमरा मेडिसिन सहयोग होतै से तऽ हम कहिए देबै। बात रहि गेल खाय पियैके, तऽ खाय पियैके लागि ओ भाय अपने से जइए उहे चोकर है, ब्रांड सब आयल है, भूसा आयल है, पोराके कुट्टी आयल है, नादीमे ओ सब सब चीज आयल है कि ओ सब ओ जे होइते है उहे लबे। आ मेडिसिन के बात छै तऽ मेडिसिन सर हम अपना पूरा अपन सर कऽ रहल छी। अहाँ पूरा मेडिसिन सहयोग अहाँ अपने कऽ रहल छी? जी सर। नगर पालिका सबके जानकारी करेली अपने सब? नगरपालिका के जानकारी करेली छठ दिवाली के बीच में सर, ठीक है। तो ओ कहलक कि छठ के विदा है से 2 दिन रुक जाओ। नहीं नहीं। तो 2 दिन के बाद फोन हम छठ के बाद फोन कैली, ठीक है। तब ओ कहलकै प्रभाकर जी से भेंट, प्रभाकर जी के फोन कैली, प्रभाकर जी कहि रहल फेर 2 दिन के टाइम लेलक। हम कहली ठीक है। प्रभाकर जी के भेला? ओ नगरपालिका के पशु डॉक्टर भऽ गेल। ए ए प्रभाकर जी ओहिठाम के पशु डॉक्टर छथिन? जी, नगरपालिका के। हाँ, तऽ की कहले प्रभाकर जी? अहाँ ओ भेटल? फेर 2 दिन के टाइम लेलक। हमहूँ 2 दिन के बाद फिर से फोन कैली, कहलक से 2 दिन के बाद करू, सबटा कतहु बिजी रहे जे रहे। ताहिके बाद फोन कैली तऽ आब ओ गोप्ता कहि रहल कि काठमांडू छी, 2 हफ्ता के बाद आयब। कतौ नहि कतौ संरक्षण के नाम पर संरक्षण करक चाही, मुदा संरक्षण नहि कऽ कऽ एकटा बहानबाजी कऽ रहल छथि जे फर्स्ट दिन फोन केली तऽ कहलकै 2 दिन बाद आउ, फेर कहली तऽ कहलकै 2 दिन बाद आउ, आब कहै छी तऽ कहै छथिन 15 दिन बाद आउ। काठमांडू छै सब। जी, की कहऽ चाहबै अहाँ जनकपुर उप महानगरपालिका के? आब जनकपुर महानगरपालिका के इएह कहऽ चाहबै छी, या तऽ करऽ के छै तऽ एकरा टाइम पर करऽ पड़लै, जे सहयोग होइ, जे जे चीज होइ कैला। तऽ अब एकरा ठीक भेलाके बाद बेलगा देबै तऽ फेर एकरा केओ देखऽ नहि एतै सर। जी एकदम। इएह खुलि कऽ गेलै ताहिके बाद ई कतऽ रहतै नहि रहतै हमहूँ नहि देखेबै सर। हमहूँ कथी करेबै, एके भरि दिन एके देखेबै सेहो नहि होतै। हमहूँ नहि देखेबै आ एक आदमी नहि एकरा देखऽ नहि एतै। एक बेर चलि गेलै ताले एकरा बान्हि कऽ रखने छियै, खियबै छी ताल ही सुबह शाम देखऽ अबै छी, खाय लए दै छियै, लेकिन एक बेर खोलि देबै तऽ फेर एकरा देखऽ तऽ नहि एबै। जी। सब दिन एकेटा तऽ नहि देखैत रहबै सर। एकर घाव जे अवस्थामे रहै, अहाँ सब एगो प्राविधिक छी, कते दिन एकरा छोड़ि दैतियै तऽ अहिना ई अनाहकमे जान चलि जेतै? 10 से 15 दिन में घाव है ना, घाव एकदम पूरे ब्रेन में पूरे धऽ लेने घाव की भीतर तक, मतलब ओकरा देखी लायक नहीं कि ओकरा देखबे नहीं करी, बस बहरे से। अभी तऽ एहन भऽ गेलै कि जे अभी से लग से निकला पूरे देख कऽ जाइ है। एकरा अपने सब संरक्षण के लिए राजनीतिक दल के कोनो लोक सबके तेहन जानकारी करेलिए तऽ ओ सब एक बेर दर्शनो कराएलखिन कि नहीं? नहीं आयल, केओ नहीं आयल। कोई नहीं आला। अध्यक्ष जी, वार्ड अध्यक्ष जी? कोई नहीं। वार्ड अध्यक्ष जी के जानकारी देने छै? सबके जानकारी देने छियै। कथी कहै छै? कोनो जवाब नहीं दे रहल सब टाइम दे रहल है, मतलब कि फन्ना दिन मतलब समय दे रहल छथि, खेप खेपा कऽ रहल छथि। हम साँढ़के उपचार करा के की करबै से हुनकर सबके कहीं सोच भऽ सकै। हाँ। अब एना है सर, आब ई तऽ दूध देते नहि, एकरा जी। तऽ कोनो प्रॉफिट है नहि। जी। आब देखै छियै गौशाला में गेलै, गौशाला में गाय सुन है, लेकिन साँढ़ के लागि कोनो व्यवस्था नहीं है, एहिसँ कोनो प्रॉफिट है नहीं सर। जी। तऽ एकरा रखतै अहाँ केला? सब की मांग करबै स्थानीय सरकारसँ, नगरपालिकासँ की मांग करबै अहाँ सब? आब एकर जे खर्च बर्च है जे कम से कम होइ पड़लै एगो, मतलब ई नहीं कि आब एकर पूरा गाँव में गौशाला बना देने है जी। तऽ वही वही कोना है, कोना के गाय माल के लऽ जेनाइ ओहिमे कठिनाइ है। ओहि हिसाब से मतलब एहन अहू ठाम में होइ पड़लै, एहू बीच में कतहु, कि ताकि ओन्नी से कि संध्या के ओन्ने रहे नहीं के नहीं रहते हिसाब से। आब एकेटा पूरे जनकपुर दस एकटा चीज हम रोकऽ चाहब। जनकपुरमे एहि कनिक दिन पहिने मोटामोटी 1-1.5 महीना पहिने 2-4 गो साँढ़के मारने रहे आरोप रहे। हाँ हाँ। आरोप रहे जे जनकपुर नगरपालिका पॉइजन खुआ कऽ मारि देल। मारि देल। हाँ, हमरो सब आयल सुनल। तेहन आरोप लोकके रहे, स्थानीय लोकके रहे। किछु लोक देखला तऽ कहाँ ओहिके कर्मचारी सब भागि गेलै, तेहन बात आयल। हाँ। अहाँ सब जे गेलियै नगरपालिकामे तऽ नगर प्रमुख कनिको चासो नहि लेलक? कोनो चासो आब चासो कथी कभी सर, टाइम दै टाइम के कथी बुझी, आब टाइम दै आइ अब एना ओ दवाई के जे टाइम दे रहले वो अब मगर वो दवाइयो उपलब्ध नहीं करा रहल। कुछो नहीं, कुछो नहीं। अगर ई मरे जतै तऽ ओ तऽ ओकर टाइम लऽ के हमरा की होतै? मनीष जी, सबसे पहिले अपन स्टार्ट परिचय दी। हमर नाम अहाँके सतीश शाह भऽ गेल। हम अहाँके हिन्दू सम्राट सेनासँ बिलोंग करै छी, ओहिमे लागल छी, कार्यरत छी। हमसब अहाँके साढ़ाके एगो निराजन दाजू छै जे अहाँके फर्स्ट पहल उहे केलकै एहन, ओ देखलकै, ओ अहाँके भेटनरीमे नगरपालिकामे जहाँ जहाँ एहि सम्बन्धित मतलब उपचार होइ छै तहाँ तऽ हरेक जगहपर गेलै। ताहिके बाद अहाँके ओकरा कतहुसँ मतलब हेल्प नहि मिललै। प्राइवेट वेटनरीके जे दोकान होइ छै, राजकुमार जी छै ओहिमे दोकानमे रहै छै, ओकर मतलब चिकित्सक छै अहाँके, एकरा सहयोगसँ है ने, यानी प्रदीप जी छै, एकरा सबके सहयोगसँ ई सब अगाडि बढ़लै। ठीक है, अहाँ सब करू, हमसब अहाँके दबाइ या जे उपलब्ध करऽ पड़तै हमसब उपलब्ध करबै, अहाँ सब मतलब अगाडि बढ़ू। ताहि हिसाबसँ ई सब हमरा सबके हौसला देलक है ने। ओहि हौसलाके तहत हमसब अहाँके निरन्तर 2 महीनासँ एकरा निरन्तर इलाज करल छी। आ डॉक्टरो साहब सब ई नहि है कि एक हफ्ता कैली आ अगला हफ्तामे नहि एलै, से नहि है। ई 2 महीनासँ कंटिन्यू ई सब आबि रहल छै, एकदम बढ़िआँ सहयोग दे रहल छै। आ हमसब अहाँके एकरे सबके सहयोगसँ अहाँके अभी तक इलाज करैमे सक्षम भेल छी। आ निराजन दाजू छै जे अहाँके एकर खाना उनामे भरपूर सहयोग करै छै है ने। आ रहि गेल अहाँके प्रमुख जी, नगर प्रमुख जी, तऽ ओ अहाँके भेटल सेहो रहै, आश्वासन देल रहै कि हम अहाँके एकर खर्च वर्च जे हइ से सब करब। आ मतलब गौशालाके सेहो मतलब कहले रहै कि गौशालामे हम अहाँके सनाके लऽ के आउ आ हम अहाँके ओहि राखि लेब। आ ई नहि कि एहि जगहपर जे बन्हायल हइ तऽ ओ पहिला कर्तव्य ओकर बनै कि एहि जगहपर आके ओकरा एहिसँ लऽ जाइके। जब एहि जगहपर इलाज हो रहल हइ तऽ मानिके चलू हमसब अगर जे 1 महीना खेप देली तऽ 1 महीनाके बाद ओहो सब लऽ के मतलब इलाज कऽ सकी ने, लेकिन इलाज करैके इच्छुक नहि भेलाके कारण ओसब मतलब ऐसा अहाँ सब जे ये बन्हने छियै तऽ एहिसँ तऽ कोनो क्षति नहि, कोनो क्षति नहि, कोनो क्षति नहि। आ जेकरा जगहमे अपने बन्हने छी ओ कहऽ नहि आयल जे अपने सब 15 ही दिन कहने चली, 2 महीना भऽ गेल। नहि नहि, ई जगह ई जगह केना छै, यादव जे है बहुत सहयोग कैलक हमरा सबके। सरोज जे जकर ई छै ई घेरा उरा लागल, ओ अपन गाय बान्हैत रहली, ओ अपन गाय अपन सब घरमे बान्हिए आ सँझियाके लागि पूरे व्यवस्था ओ देने, कहियो नहि हमरा सबके टॉर्चर सॉर्चर कैलक। मतलब कही जते दिनमे ठीक होतै तते दिनमे एकरा ठीक करू अहाँ सब है ने, जेना होइ ठीक से करू, बहुत सहयोग कैलक सरोज जी हमरा। आ जेना एकरा ठीक कऽ देबै, ठीक छै, अपने सब युवा छी, ठीक भऽ जेतै तऽ एकरा तऽ व्यवस्थित करऽ पड़तै। मानू 10,000 20,000 50,000 अपने सब लगा देलियै, मुदा एकरा जे अहिना छोड़ि देबै ठीक भऽ कऽ तऽ एकर तऽ कोनो मतलब बाते नहि भेल। एकर तऽ अहाँके कोनो व्यवस्थित तऽ करऽ पड़लै। तऽ अहाँ सब की सोचने छी? हमसब तऽ हमरो सबके सोच जेना अभी लगभग एके गो इहे सरिया नहि, मतलब एहन 50 गो सहयोग होतै जनकपुर भरमे तऽ मतलब एहन टाइपके होइ पड़लै। कोनो अब गौशाला भेलै तऽ जे गायके राखल जाइ है, एने सढ़ोके एगो कोनो गौशाला टाइपके एगो होइ पड़लै जे सढ़ा होइ राखि सकी पूरा जनकपुरके है ने, खेनाइ पिनाइ सब देत। तेहन हमरो सबके एगो ऐसे अथी चाही, अनुरोध है ओकरा सबके कि हमरा सबके दो चीज। हमरा सबके हमसब मेहनत करे लागी हमसब तैयार छी। हम नगर प्रमुख जी सबसे ये अनुरोध करब कि हमरा सबके कोनो एहन जगह दू ताकि हमसब सेवा दऽ सकी कि जे एहन जे लाचार जे घूमि रहल है रोड पर, जे बोले नहि सकी है, ओकरा गाड़ी से ठोकर मारि के चोट पटक लगा दे है, तो हमसब ई जरूरी नहीं कि एके गो के हमसब ऐसे पहले काय गो के मतलब इलाज के लिए डॉक्टर साहब सब ये नहीं है जे बारम्बार मतलब एहन जे हेल्प मतलब बराबर करते रहे कि हम नगर प्रमुख जी से या स्थानीय सरकार जे होइ वार्डके तकरा सबसे अनुरोध करब जे अहाँ सब हमरा सबके सहयोग करू आ एहन जगह सब उपलब्ध करवाउ ताकि हमसब मतलब जे रोड पर जे घूमि रहल आ जे बोल नहि सकै जनावर सब तकरा सबके हमसब मतलब ओहि जगह पर लाके आ व्यवस्थित ढंग से ओकरा जी। मित्र लोकनि बहुत रास बातचीत के लिए अब 1 मिनट हम डॉक्टर साहब से मात्र बातचीत करब जे प्राविधिक क्षेत्र कही तऽ पशु प्राविधिक, खास कऽ कऽ दास जी अपने से पूछऽ चाहब जे एकरा तऽ अपने संरक्षण कऽ देलियै, जँ कोनो एहन गाय अथवा सारहा एहने बीमार पड़ल होतै, अपने के फोन करता चाहे अपने के संपर्क करता, अपने जेबै? एकदम से जेबै सर। अपने के संपर्क स्थान कतऽ छै सेहो कनिक छोटकरीमे कहि दियौ, अथवा बहुत रास लोक मिथिला जागरण ऑनलाइन टीवी देखतै तऽ ओकरा सबके जानकारी हेतै, अपने लग पहुँचत। सर हम तो ओना कदम चौक में अपन दवाई दुकान में रहै छी, ओतऽ राधे कृष्णा वेटनरी पसल में जी। ओहि कदम चौक पर हम आके भोरे खा कर 9 बजे 10 बजे एली ने, देखबै राति तक ले पूरे सेवा रहल जी। आ बाकी ओहन इमरजेंसी तऽ ओना लोहना रहली आ लोहना हमर घर भऽ गेल, ओहिसँ हम आबि सकै छी सेवा देबऽके लागि सर। सेवा देबऽके लेल आबि सकै छी अपना हो। जी नमस्ते, हमर घर भेलै पौड़ेसर, नाम भेलै प्रदीप मुखिया जी। हम पशु प्राविधिक गाँवमे घुमि घुमि कऽ उपचार करै छियै, कोनो ओहन होइ छै सम्पर्क करै छै जी तऽ जाइ छियै। जेना ई साँढ़ भेलै, एहिसँ पहिले तऽ 2 गो एहि बीचमे छलैए गाँवे में जी। एगो साँढ़ छली, एगो गाय छलियै, जी। खुला छलियै, है ने, अतऽ छलियै ओहन ड्रामी छलियै, ओकरा उपचार के लिए, है ने। हाँ, ताहि पर बंद कऽ देने। गाँव के आदमी सब मिल के हमरा कहलकै से डॉक्टर साहब अहाँ उपचार करू, हमसब चंदा लगा के पैसा दै छी। हम मना कर देलियै, हम कहलियै हमरा पैसा नहीं चाहिए जी। जे हमरा से सेवा होइ है से हम करै छी। गौ सेवा में हमरा अपना से जे सेवा होतै से करबै, हमरा ओहन कोन अथी नहि। एनाहिते चलू। अहाँके कोनो भी आदमी के नजर में अगर एहन समस्या सब अगर आबे तऽ अहाँ सब हिन्दू समाज सेना से कांटेक्ट अहाँ कॉन्टैक्ट कऽ सकै छी। अहाँ सबके केना होइए तऽ ई सब डॉक्टर छै कि एकरा सबके आदमी के शक जरूरी रहैए। जी। कैला तऽ ई साँढ़ा छै, ओकरा अकेले नियंत्रण नहि कऽ जा सकै कि कम से कम एकरा 4-5 आदमी के जरूरी रहैए। तऽ ओहिके लागि हमरा सबके हिन्दू समाज सेना के अहाँ सब जहाँ जाहि जगह पर खोजबै ताहि जगह पर हमसब आके आ मतलब खुला जे गाय माल सब जे रहैए तऽ ओकरा अगर उपचार ओकरा सबके संरक्षण करबै अपने हाँ, संरक्षण करबै हमसब। मित्र लोकनि, बहुत रास बातचीत के लिए हमसब युवा जागि चुकल छी। मित्र लोकनि, कतौ ने कतौ युवा के अभियान चलि रहल छै। सब युवा के बात ले बचाव छोट करी। जय श्री राम सब कोई के। अहाँ सब जे एहन सारा सबके चाहे जे नहि बोल सके जीव जन्तु तकरा सबके जे अहाँ सब देख लै छियै ठोकर लागल चाहे मतलब गंभीर अवस्था में, तऽ अहाँ सबके पहिला कर्तव्य अहाँ सबके बनी है जे ओकरा ओकरा मतलब सुरक्षा करी, है ना। अहाँ सब अगर नहीं सुरक्षा कर सकै छी तऽ हमरा अहाँके हिन्दू सम्राट सेनाके सम्पर्क करू। हमसब अहाँके घर लऽ आके जे मतलब घायल अवस्था में जे होतै ओकरा हमसब जब तक इलाज नहीं भऽ जेतै तब तक हमसब ओकरा सबके नहीं छोड़बै। एतबे प्रतिबद्धता दैत समापन करै छी। जय श्री राम। हाँ डॉक्टर साहब, अंतिम में किछु इहे कहऽ चाहै छी कि अहाँ सब रोड पर देखै छी कोनो सढ़िया होय, गाय होय, कुत्ता होय, होय ठोकर लागि गेल, कते अपनोमे झगड़ा कऽ लेलक, ओकरा चोट पटक लागल है तऽ होइ सके तऽ ओकरा के सम्पर्क कऽ कऽ हिन्दू समाज सेनामे सम्पर्क करू एक दियौ, ताकि ओकरो के नहि बाजऽवला जीवके ओकरो के दुःख बेसी नहि होइ, ताकि ओकरो सही पर समय पर इलाज भऽ जाय। इहे कहऽ चाहै छी। मित्र लोकनि, एहने वीडियो एहने कार्यक्रम सब अपने सबके बीच में हमरा लोकनि लैब। अजुका अंक में एतबे। कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर धाम। प्रणाम।